नहीं मन लगैया छदकन ओकले याद अबैया की बतैयै जान कि हमला भऽ गेल प्यार की बतैयै जान कि हमला भऽ गेल प्यार। एको लाथी पढ़ैमे हमरा मन दिल नहि लागैत रहैया, एको लाथी नहि। स्कूल जाइ छी खाली उघाइत रहै छी, धरबै छौ ने उघाइत रहै छी। रे चुनालाल। ओ मंगला चाचा, ए हाँ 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 हाँ, कथी बोले चल जा देलही रे? अलिया टोली में झुनो लाल बैठल है ओ तोरा नंग आ दोस्त पिले कथी गाजा। हाँ, मूड बन जेतो दो ई हे हे की ए, ओ धरा, क्या तू इधर, लागे ओ तू क्या इधर। लागे ई? ई सरवा बुते नहीं धरे है का। आय हो चाचा, आय? ई जे तू पिए छा क्या लागे हा? ए पिए के बाद एकदम मूड बन जाए, एकदम मूड बन जाए है आ मन लगता है पीला के बाद। मोन एते लगतो पढ़े में से कभी। हाँ हाँ, लिया तनी के कनी हम पी के देखे चाचा। हो आयो पीबी कनी दे भाग तब पी लेती है, कनी दे भाग आय कनी जाने चाचा। हो हो, कनी हम लोग जाने हो ले पिया है पी देखी ना पी के निक लगते ना। पी के देखी ना, एक बेर पी लेबी तऽ बार अगला बार घोट मांगबी। भाई धुआं के घोटबो कर भाई। हाँ, घोट के नाको दने निकाल सकै छी। ना को द केना जल्दी पिए, मार, बुता केना देते, पीते? बुता देते। अना के धरिया। हाँ ना पकड़। हाँ हाँ बस अना के। उठा उठा के उठा के। हाँ धार, शाबाश शाबाश शाबाश। आहा की होय हो? नीक लगो ना? ओ नीक तऽ लागै छै। कनी मनी खोखी होबे करतो। ओ पहली दिन हेतै। पहली बार पिए छी ना, ओ, नहीं तऽ सही पियत बात रही तऽ आदत लागि जेतौ तऽ सही बात कला। जल्दी जल्दी मार जल्दी, फेर झुनो लाल के दे के ही कर। निकाल निकाल निकाल। आहा, ले झुना लाल, अब तू मार। अरे तुली बे कते नीक लगले हो। नीक किया नहीं लगते? तुली बाय जेना लागे है कनी। मार आराम से, घीच टान मार। अरे बाय मोछो में एकदम छोहाना भ गेले हो पीला के बाद। ए तोरा बूते नहीं धरे वाला, तोरा बूते नहीं धरे वाला, एना टान मारल जा है। ए हो एते दिन से पिए अगला छिकलो नहीं नहीं हो। ई ई भेलै टा। ए चाचा कथी का? ए चाचा कहलिया दालुओ छै पिए छा। अरे सब व्यवस्था हमरा पास रहे है। ए है की तऽ हम लोग पियबा कनी। लेकिन फ्री में ना का तोरा पता हो ना, कनिकेटा पुरिया लै छै तऽ 70 रुपया के दै है, आ कनि ऐसे नम्हर लै छै तऽ 140 रुपया के। अच्छा सस्ता में नहीं दे गांजा। है। आ दारू तऽ जानबे करै छी, 600 के हाफ दे है, 300 के पौआ दे है, 1200 के फूल दे है। की झुना लगत महंगा छै ने ई सब। पाइ हम लगे लोग है। पिए यहाँ हम पैसा देबा। पाइ लके भी 10 गो रुपया लोके बा। 10 रुपया में बात क्या हुआ हो तू? तऽ? कम से कम 200 400 500 1000 2000 लेबही तब ना रोजाना अयबही तऽ रोजाना तोरा पिएबौ। ठीक है देखबै कतौ छै जे गाल कऽ के हम नहीं बाकी। हाँ, हम आइ जाइ छियै तऽ की जो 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 हम इएह तोरा से मिलै छै बाद में, हम पाइ लो भऽ जेतै ने व्यवस्था तोरा नंग एबो हम की तोहले एदा ओते है ना। अच्छा ठीक है तोहले एदा पर एबा। एते पर है एते पर बुझ आन दिन हमर बेटा पढ़ि कऽ सबेर सकल आबि जाइ छलै हँ, चाहे एते देर भेल जाइ है और अखन तक नहि एलै। आ बुझि पड़े है गाँवके जेना सब बच्चा पढ़ि पढ़ि कऽ एलै, लेकिन हमर बौआ पढ़ि कऽ नहि एलै, पता नहि कहाँ रहि जाइ है। इहो छोरा बड़ लापरवाही करे है आइ काल्हि, बड़ लापरवाही करे है के नहि जे सुधरतै ने तऽ टाँग पकड़ि कऽ एकरा हम घरमे बान्हि देबै, बान्हि कऽ रखबै घरेमे। नहि पढ़तै ढङ्गसँ तऽ की करबै? एकटा बेटा लऽ दऽ कऽ सोचै छी कहुना कऽ पढ़ि लिख लै, लेकिन हमर बात नहि सुनै है, सुनबे नहि करे कोनो बात, तऽ की करू हम? आँय बुझै छौ? कहाँ गेलबे? बुझियौ। हाँ इएह छियौ। ओतऽ की करै छै का? अहाँ चलि एलियै? नाश्ता पानी बनेलहुँ? आँय अखन तऽ नहि बनेलियै, बना दै छी। ये पैसा लिया, पाइ राखू, 200 रुपैआ एकरा रखने रहू, काल्हि खन ट्रैक्टर वाला के देबै आ खेती जोता कऽ धान रोपेबै हम। अच्छा ठीक है, लो रख दै छी, जा पैर हाथ धोने धोने तब। बौआ आयल पढ़ि कऽ? कहाँ एलै हन? वएह तऽ हम कहै छियै, सब बच्चा पढ़ि पढ़ि कऽ एलै, छोरा पता नहि कहाँ रहि गेलै से नहि जाय। आँय आन दिन सवेरे चलि अबै छलै, सवेरे घर मे अहाँ किया छी? देखो वहाँ एलै। एलै रे। आय रे तू कहाँ रहि गेल छलही रे छोरा सुनलाल? रे अब तऽ लेट कतऽ तो लागि जाइ होबे तऽ लेट। आँय कहाँ रहि गेल? रास्ता में आबिते छलियै। एना के मुँह कान भोकबे लगे हौ? आँय ए कतऽ सुतल छलही? नहि कहाँ कतऽ छुतल छलियै, कतऽ नहि छुतल छलियै। बुझा तोरा के मुँह कान भकुआ नहि तऽ बुझा रहलै मुँह हँ। कान भकुआयल छिका लगे ही। रे कहाँ छलियै ना मुँह कान किया लगौ की भेला मत की कुछ नहि खेलियै गर्मी पिलियै? कते होइ छै ने देखै छी गर्मी छै मोन करे छै पानि खोल तबाह भऽ गेल छल ताहि दुआरे गर्मी से बुझाय कर अते देर तोरा कहाँ लगलो कहाँ छलियै अखन तक तू कहाँ छलियै सब बच्चा पढ़ि पढ़ि के एलै लेकिन तू कहाँ छलियै अखन तक आबिते तऽ चलियै आबिते तऽ छलियै हमरा लग करे हा ऊंचा ऊंचा आवाज में बात कर तू तऽ कहि दै छियै कहै छियै ने हम नीक बात समझावे हम तोरा अरे बाप से ना बात करबी है बाप लेने जोर से बजबी तू संस्कार नहीं है समझाबै है त टाइट से बुद्धि बेच के खा गेले पढ़बे कर छै बुद्धि बेच के खा गेले पढ़ जाय है तै में पढ़ाई लिखाई पर ध्यान दे देबो हम मुँह कान के फुला हाँ कहलहुँ कि हाँ अबै छी हम गोरा धोने ठीक छै आ तुरंत कहियो जे ट्यूशन पढ़े हाँ। ए जो ट्यूशन पढ़े अब नहि जेबै की कहली आइ नहि अयती जन आइ बंद है हाँ ये आइ ट्यूशन नहीं है किया नहीं गेलियै महीने महीना में 10 दिन ट्यूशन बंदे रहै है बंद नहीं था कपड़ा सब घर में धर किताब सब धर घर में ठीक है बाहरे में धो के छोड़ दे है के एगो जाने तो रखे ला उ बाबू के छत बाबू के छत में कथी है जलूले पाई को लिए थे दूले भाई बुलबा में अथियो नहीं जबियो नहीं बुझा अरे बा पैसा पैसा है एना कहले छी ई पैसा निकलते चला लेबै तऽ गांजा पिए में निकलते क्या तो चचा कहै छलै 76 रुपैआ में पुलिया दे है इएह पैसा चला लै छी आ चलि जाइ छी अखन ते हँ निक लागतै जाइ दे घर चुपचाप निकलि कऽ चलि जाइ छी गांजा पुलिया पी खरीद कऽ जेबै आ पी लेबै मगला ए दूगो चूड़ा भुजू चूड़ा भुजू ना भूख लागल है नाश्ता पानी कर पहिले छोरा के हमरा भात खिवा दिअ ई भूख ले अखन तक है के आ ये खाना नहीं खेलके उठा कहाँ तनी खिया दै छियै घर में रहै छियै कथी ला से हमरा आदत बुझा रहलै हन धियो पुता पर अहाँके ध्यान नहि रखो या कहे खेले के नहि ध्यान नहि रखै छी हम खाली बौआइत रहै छियै नहि आँय जखन देखो तते ततबे बेटा पेड़ है ततबे बाप पेड़ है दुनू मिलके हमरा पेड़ के खा जाओ अहाँ मारि दिअ तहने देखै छ आ एगो जे घुसलै घर में से निकला के नाम ले पेड़ धोके एलै आँय एकरा तो मन तक करे हन मारि दिए ने बाल बच्चा के देखियौ तऽ की करे है घर में अरे छोड़ा रे घर में मन लगे है जा बुझो बैग आ कपड़ा अच्छा छै छोड़ा कहाँ छै यौ की भेलै यै कहाँ है बौआ जा अखने घर में घुसला बच्चा कहाँ है बौआ कहाँ है तो बैग अथी स्कूलिया बैग आ कपड़ा सब छै लेकिन बौआ नहीं है बुझियौ बुझियौ तऽ कहाँ ओलपित भऽ गेलै कहाँ भागि गेलै आँय? छोड़ा तो ई आ एक तऽ हम नंबर के छियै ना अंगना में यहाँ छियै अंगना तऽ कतऽ फिरार भऽ गेल तुरंत से देखियो हले कहले खाना पीना खेते आ से कहाँ चल गेलै नहीं चल गेलै से नहीं जाए झूना लाल हाँ ले मार मार हाँ टान जोर से टान हाँ शाबाश शाबाश ओ चचा ओ तो लाखम के कते खोजे चलिया तू एतऽ आबि के बैठल छह कहलिया की चचा की जे काल्हि खुना पिए नहि छलक उएह वला हमरा आइ पियाब न लेना तऽ चिलम धरे नहीं छियै का आ कहलिया की देखा ना हमहूँ आनलियै गाजा के पुड़िया खरीद के गाजा के पुड़िया ओ ये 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 तब या मजा भऽ गेलै मंटुनमा दुकान में बिकाइ है ना हाँ हाँ ओकरे दुकान से आनलियै अरे वाह 76 रुपया के 70 रुपया के हो बाबू के जेबी में छे एक रुपया खींच लेलिए देखिए देखिए यान के बानी चला काट लेलिए के हो बिकै ना मार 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 हम लोग मारा धेने धेने है मार ना धेने है। हाँ धेने है मार धेने है धेने है मार माल अभी एकदम पूरे टाइट है भरल है आ गप सिर्फ गांजा भरने छियै हे चाचा बाप रे बा मजा आबि गेल छलै काल्हि खुना पिया देलक से मन तो होइ छल 3 बेर 4 बेर जाउ पिए ला तो लाना झूना लाल के देखे छियै हमर चेला बनि गेल है जखनी तखनी हमरे तर रहे है बैसल एक बेर जे पी ले है ना चिलम में धुक्का मार दे एकदम आ ई, और बाप रे मार और बाप। मार। और मारिए। मारना। अरे गांजा लपेट मोन देलियै भरि ना। पी ले। मैन फेर मुँह, भरि। हाँ, फेर एहिमे भरि देबै माल काटि के। आ, ले मार तू चुना लाल। हो। एनी ओनी देखतो रही है, नहीं तो देखते त की कहते? सही बात कर। कि मंगला जे है धिया पुता के गांजा पिया ना सिखा दै है। नहीं, हम तो नाम कहियो ने कहबो। कहलियो की? की? दारू के व्यवस्था कर ना। दारू के व्यवस्था? हाँ, एगो एगो खमा के व्यवस्था कर ना। ओ चचा, दारू तो बड महंगा दे, पैसा कता छे ते हो? अरे पैसा कता के, घर में तोरा पैसा के कमी हो कल? घर में नहीं है बाबू के, जे कमा के आने छे तो मैं ये के हाथ में दो दिए, आ मैं तो बुझते चाहे नून तेल में उड़ा अरे दे। पाई कौड़ी छोड़ ना। हाँ। मैं के गहना जेबर होतो ना? गहना जेबर? हाँ। हो हो चचा। है ना? प्याल में पायल में चांदी के पहले। ओहे चोरा ली है आ चोरा के बेच के एकटा लेने ही है क्वाट। हाँ हाँ। हाँ। तो मजा आबि जेतै ने। हाँ। हाँ। तो झजिया के पलानी आलो है ना। इहे रहते आ तीनू चचा भतीजा मिल के पिय। ये ये। भरि घर खोजलियै लेकिन कहाँ कतौ पैसा छै? कतऽ चलि गेल तुरंत में पैसा? आँय? की भेलै ये? की भेलै? भरि घर पैसा तकलियै, कहाँ नहि पैसा छै? पैसा नहीं है? नहि। देखक देखक, आय पैसा कहाँ चलि गेलै घर में से? तऽ अखन तऽ कंदर पे रखलियै, पता नहि कहाँ गेलै। आँय? तोरे ढंग ढूंग नहीं हौ का, पाइ कतऽ से कतऽ धोले छी का? कहू ना हमरा, हम खा गेलियै पैसा के। कने केना बजै खर्चा छियै? कऽ देना होबे, तो ध्यान नहीं हौ का। अरे हम करती खर्च तऽ हमरा पता नहि, तऽ हम अहाँके कहती नहि। तऽ की भेलै, पैसा घर से कतऽ गेलै? नहि मिलै तऽ हमरा की कहै छियै? बुझा, आय कहली अखन ट्रैक्टर वाला के दऽ दितै तऽ भिनसरे खेती जोति दितै, आ नहि देबै तऽ जोततै ओ खेती? हमरा की कहै छी तऽ? घर से वाला पीट कहाँ भऽ गेलै पैसा? अरे हमरा नहीं पता, हम धर देलियै के बस होता ने। ए भगवान। कोन पैसा खोजै छी? आँय? बुझो। देखो। तू कहाँ गेल छली रे? कहाँ कसो? कहाँ गेल छलियै? की भेलै रे? रे बौआ, 200 रुपया रखलियन तू। कोन पैसा? रे, 200 रुपया हमरा जेबी में छलै। हम कोनो पैसा नहीं। अरे ना, क्या चलै छी तू? आँय? गर्मी से माथा में चक्कर दिया। गर्मी से माथा चक्कर दे हो? अरे तखनो खिना इएह बात बजै छै, गर्मी से माथा में चक्कर दै है, अखनो इएह बात बाजि रहल देखे है। छी गर्मी केहन है? आँय, बरसात के महीना से तो रौद उगे है के, तो गर्मी तो लगबे करते। खाली यहाँ के लार रुपया एकरा बासा देलकै यहाँ। चल चल चल, ऊपर। खाली यहाँ चौकी के पर लार आराम कर। रुपया। चौकी पर आराम कर तो सुत। केना भसिया लाइट करै हिये आय? ओतऽ पढ़ि रह। धिया पुता है, ऑल बल भगल तऽ गर्मी लगै छै तऽ कथी? आँय, अब ओकरा हटोटे छै, कथी पैसा लेने अहाँके? धिया पुता पैसा लगा की करतै? तऽ के लेलकै पैसा? अरे बाबू के पैसा ले पूछि लिया। पूछि। अरे कोन पैसा के? घर में से पैसा ले लिया कोनो। हाँ, हम क्या जगह हमरा? बोले जा जोर से, बोले जा जोर से। हाँ। देखियौ, ई बोले के तरीका है? आय उतना काटे दो जे। हरदम सबके माथा चढ़ले रहे। बुझाय सबके खेती माथा इहो बेर नहीं होते, इहो बेर नहीं धान रोपेते खेत में। हम्म? केकरो से लऽ के जाके दऽ दी ट्रैक्टर वाला के 200 रुपया। हाँ। काटि देबै देला। कर्जा उठा उठा के खा करियै आ हम सरे अथी बेर में तरहनी बेर में। बुझा, कहाँ से 200 रुपया उलो ओलो पीट कऽ देलकै का? आय देन छलै संजो के रखे ला। बजैत जे रहै है से नहि जे देखो तऽ। आँय? कहाँ बौआइत रहै है भरि दिन से कोनो पता नहीं है, आ घर अबिते माथर माथा चक्कर दे है, तऽ ई होइ है ऊ होइ है। गर्मी में बौआ भरि भरि दिन तऽ नहीं होता। आँय, देखै छ, पसीना से पूरा लथपथ है के पसीना से। एक तऽ हमरा बचेबते बचेबते माथा खराब कर दे, माथा टनकऽ लागल, हमर माथा टनकऽ लागल। पैसा रखलियै, पता नहीं कहाँ चलि गेलै, आ हरा गेलै पैसा से होला। हमरे बात कहते, हमरे कहते। एक काम करती, कनी देर आरामे कर लै छी हम, ओना तो माथा टनकै। उठबै तऽ खाना पीना बनतै। मैं तऽ छुतल छै, छुतल छै। चानी के पायल मंगला चाचा के कोने छलिए, झाँझ में हम दालू के व्यवस्था कलबा। हे, इएह मौका छै। अखन मैं तऽ छुतल छै, ई पायल चोला के लऽ जाइ छी, आ अकले छै दालू के। पाती हेतै आइ। जितना जितना खुल्ला छ नहि तऽ कतऽ जाके फँसि जाय। आब छाला के आइ दालू पीबै खूब मजा छै, मजा छै पीबै। जाय दिया जाय दिया, कहले बेच के दालू के बोतल लऽ के जेबै मंगला चाचा लग। ये बहिन कते दिक्कत होइ छै अपना सबके आँय, कनिया मनिया होके आ तब रोड पर अबै छी आँय लैट्रिन बाथरूम ला बड़ा लाज लगैत ये रहैया। काल्हि खुना जे एगो बोहक पोता टुनकी वाला कार वाला हाँ। उ फोक्सिन लाइट जे बारि देलक हाँ। से चाची, धर ये। बैठिया धर ये चाची। धर दे, दे। कालू चाची ए ए एगो काज छलै अहाँ छी। है कोन काज छलै? कहलियै कि पायल लेबै। ये ई के छै? हम एकरा नहि चिन्है छियै। ढोरबा के बेटा छी। ओ ढोरबा के? हाँ। चाची पायल लेबै, देखियौ ने चांदी के पायल है। कते के बुआ बेचै छियै? ए, कते में देखियौ एना 1000 रुपया देबै तऽ हम दऽ देब अहाँके। 1000? हँ। ये बहिन की ये? चांदी के पायल ओरिजिनल लागै छै। चांदी के पायल ई छोरा बुड़बक छै की? बुड़बक चांदी के पायल के चोरा उरा के लायल तऽ पहिले पूछियौ ने। पूछली। आ ये बौआ आय। केकरो चोरा उरा के नहि ने लायल छियै? हे भाई चोरा के कहाँ मानलिए, हमरा तऽ रोड पर मिलले। रोड पर मिललक? हँ, कखनो कहबै नहि की? नहि नहि हमरा हमरा सबके कोन जरूरत? कहली बहिन ई पायल हम लऽ लिअ। 1000 में दे, 5000 के पायल हम के 1000 में दे। दिया। कहली हम लऽ लिअ लेबै तऽ पायल। लिअ, लिअ, ले लू लिअ। ने तऽ। नहि तऽ हमरा देखो ई बहिन पकड़ पकड़, हम पाइ देबै, लाउ जल्दी। पैसा लायल छी? हाँ। हाँ। लू। 1000 लिअ। पूरे 1000। ठीक छै। रख लिअ। ठीक छै। हे हमरा सबके बाद में परेशानी नहि होइके पड़त। नहि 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 कहबै केकरो हूँ। अहाँ नहि खाली कहबै कखनो। ये ये कते नीक भेलै, ये कते सुंदर पायल है। ये 1000 रुपया आबि गेलै हाथ में। आब जाइ छियै दालू के बोतल एगो खरीदबै आ मंगला चाचा लग चलि जेबै। चाचा अखन तक नहि लऽ के एलह। कथी? एक नंबर गुंडा छौ दारू लऽ के। अरे हमरा चूना लाल पर विश्वास है। देखी पहिला दिन जे ओकरा पर केलिए, हाँ। चिलम धरा देलिए, पड़कि गेलै। दोसर दिन गांजा के पुड़िया लऽ के एलै आ हमरा ओकरा पर विश्वास है। दारुओ के बोतल जरूर हमरा लऽ के नहि यऽ एबै। विश्वास ओकरा पर। अरे एतै लऽ के एतै। केहन ई गुंडा छै से नहि कहि। चाचा हो। धरा धरा। हो चाचा। लोकी एलही? हाँ, देखा। अरे वाह। ई छोड़ो ना चाचा, ई की आप शाबाश शेर शाबाश, माय बाप के नाम रोशन करवा, रोशन करवा, गांव समाज के नाम रोशन करवा, भविष्य छी तू देश के भविष्य। सही बात के जा। जीवन तऽ सब दिन पीते रहै छै। चाचा हो, की भेलै तू लनन से जे गेलियै पी के गांजा, हाँ। तो हे अन्ना के आँखि पुला चल हल। हालांकि माय पूछलकै की हो कोन तुला भऽ गेलो, आँखि सब किया एना हो तोल उपल भेल। हम कहलियै हमरा गर्मी छै, मन तोल उपल करै छौ, माथा नचै छौ। तब छुते छुता देलकै बिना हम की लगलै। आ माय हमर बगले में छीत लले आ छुतला के बाद हम की केलियै टेक्निकल धाथिन पायल माय के खोलियै आ जाके दो चल मोगी के साथे हाथ बेच देलियै। ओकरे हाथे 1000 एकरा रुपया। कहे दिमाग। चांदी का बाकी पायल। आलुआ फ्री में खाली गांजा पिए ला अच्छा फ्री में एको नहि रुपया कहियो दै छै। हाँ, खर्चा। चाचा एते मदद करै छै तऽ फ्री में नहि। खाली देह हाथ दबा दे है बस से है। आ पाइ चारि आना नहि दै है। साला, लेकिन किया नहि, किया नहि दै छै जा? अच्छा चल, उ सब देह हाथ दबै छै तऽ मंगनी में झगड़ा दबै। लड़ाई बाद में। पहिले लेलही माल तऽ पहिले पी, जल्दी जल्दी पी। या, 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 या। मार मार मार। कुछ चिकनो लऽ लेते ना दालि बुट नमकीन सब। अरे कनी मनी बदबू करतो, पिए के बाद मजा आए तो पी ना, मार। पिए के बाद मजा आए। मार मार मार। आइयो चाचा, तऽ चखना नहि होइ छियै। छोड़ ओ ना, नहि सुखले मार ना। सुखले मार, मार आँखि दाबि के एकदम दम पीस के मार। मार आँखि दाबि के। आ तू की मी तकै छले ले। और ले, और ले, और ले। वेहा छोड़बा 200 रुपयो लेने हा, आ हमार प्यार के पायल वेहा खोलने हा के वेहा कहता केना बुझै छै अहाँ केना केना बुझै बुझै छै छियै जेना जे अबै छल हँ घरे ई माथा उथा घुमते घुमते हाँ। कहै छल मन मन घुमे ई होय ओ होय हमरा तऽ बुझ पड़े नशा पानी करे है जे बिना देखल जे हम कुछो नहि बोल सकै छियै का कोनो चीज आँखि से देखबै तब कोनो बात बजबै ए पियेंगे आराम से पी आराम से कोई दिक्कत नहीं है पिएगा नहीं तो जिएगा कैसे हैं? सही बात कहा देश का भविष्य है, तू लोग भविष्य है देश का भविष्य कोई सार के बेटा बनेगा या देखियो देखियो छोरा के केना दारू पी रहल मंगला के साथे बैठ के देखियो कनी सही में अहाँ कहलियै ये सही में कहलियै जे नशा पान करैत होतू अहाँ के कहै छलै हमर बात विश्वास नहीं करै छलै देखियो कनी देखियो छोरा की करे ना टाका छोरा कौन सार के बेटा था रे बाप के सर कभी बाप के सर कभी या मार अरे क्या की का काट ए मंगला शरम विचार नहीं होए पहला जा हां ए धिया पुता के नशा पान के सिखाए नहीं पकड़ा था वो कटी बात है क्या हमर बेटा के सबके मिल के बिगाड़ देले हां हमर बेटा क्या हां सबके देखल ले पार लगे हमर छोरा शरम विचार नहीं होए हां हां बुझता अत्ते बड़ा आदमी भ के तू जे बच्चा के नीक बात सिखै थी उठ ना तो हम घर से थोड़ी बजावे ला जाइ छी हम अपन अपने अकेले पिए खाइ छी त धिया लाज पुता नहीं सब होय थोड़ी लाज नहीं होय अपना बाल बच्चा रहते ना पियत आय अरे ना पियत आय चुल्लू भर पानी में डूब मरू आय बच्चा के अच्छा संस्कार दे के बदले अहाँ पीना खेना सिखबै छियै आय जहाँ तक कि कहतियै बड़ छली उम्र में कहतियै कि हाँ रे बौआ नीक जकाँ पढ़ लिख लेकिन नहीं अरे हम गांजा तो पीबै छी समझेबे शराब करै पीबै छियै छलियै तें दुआ धिया पुता चोरा चोरा के ना घर से लाबै रुपैया आ आ नशा पान में उड़ाबै है सही कहै छी इएह उकसाने होतै इएह कहैत होतै इएह तऽ हमर बेटा घर में चोरी करना सीख गेल घर में चोरी करऽ लागल से हमर कोरिया लेकिन छोड़ा। एकरा तऽ हम मंगला बेटा मंगला बेटा ये ओकरा तू कथी के मारै छही फेर पहला मारै छी का ए तू पी चाहे नहीं पी आज दिन के बाद तू हमरा साथे नहीं है जा चल जा चोरा के चोरा दारू पी के मतंग भेल है बाप रे पायल चोरा के देली, काल गुना पायल चोरा के देली, पायल चोरा के केहन भागल गुलाब बाबू का साइकिल बेच देवे सार के साइकिल बेच देबिया हमरा दुनू के बेच दिया कौन पी लिया हमरा दुनू के दोसर के की कहबै तऽ अपने सिक्का खोटा है दोसर के की कहबै कते अरमान लगबै छलै कि हमर एकटा लऽ दऽ के दुनिया में बेटा है इएह पढ़त लिखत आगे जाके दुनू प्राणी के नाम रोशन करत लेकिन नाम के की बोली तऽ नावे बुरा कटा देलक देलै नाव बुरा देलक नाम सालबा कटा देलै एहन कहू भेल का आँय? अरे बाप सपना हमहूँ सब कहली अपना मन में जे एगो बेटा पढ़ा लिखा के जे नीक व्यक्ति बनाब आ से देखी देखियो तऽ नशा में सालबा तू कुपात्र भऽ गेल कुपात्र चल तू घर आइ के बाद तोरा पढ़ना लिखना सबटा बंद सब बंद घरे में रहबी तू आब घरे में रहबी सब अहाँके झिलै है आ सब्सक्राइबर बाबू अपने सब की देखै छियै देखै नै छियै आइ काल्हि के बच्चा सब केहन केहन करनी करे है आँय माय बाप विश्वास कऽ के बाल बच्चा के भेजै कि हँ जो पढ़ गो कि हमर बेटा स्कूल जाइ है पढ़ै लए लेकिन देखै छियै पढ़ै लए निकले है घर से लेकिन रास्ता में की की खेला करे है आँय ताहि दुआरे कहै छी हमसब जे गलती केलहुँ से केलहुँ बाल बच्चा विश्वास कऽ के लेकिन अपने सब नहि करब अगर बाल बच्चा कतहु पढ़ू लिखू जाइ है ना तऽ ओकरा पर गाइडेंस करू नजर राखू कि हँ अहाँके बच्चा कतऽ जाइ है नहि जाइ है ध्यान दियौ नहि तऽ एहन तरहके लोक बहुते होइ कि बाल बच्चाके उल्टा सीधा काम सिखा दै है ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन हम केने छलियै आओर जेहन ओ केने छल एगो बच्चाके बिगाड़ैके कोशिश केने छल तेहन गलती कोइ नहि करब चल तू तू आगे।